आइ तिला चकला पाबनि छै। आइ के दिन में केकरा गोल में नहीं की बनल हेतै, रंग बिरंग के पकवान सब बनल हेतै, लाई मुल्लाई सब खाइत हेतै, तिल चावल खाइत हेतै। अपन सबके केहन किस्मत छै जे आइ के दिन में आया भीख दुख मांगि रहल छी, या भीख मांगि के दिन काटि रहल छी। बाबू, केना अपना सब तिला चकला पाबनि मनेबै हो? आय कोनो गाड़ी वाला औतै ने तकरा से पाइ मांगे आ तब खरीद के आनि लेब। तना मानतै तऽ की करबी बौआ? ठीक छै, ओनाहितो कतेको गाड़ी वाला छै तऽ मांगबो केलियै, लेकिन कहाँ कोइ देलकै। अया 20 रुपया, 20 रुपया 40 रुपया भेलै। हे भगवान, केहन हमर सबके दिन चलिए कि पबनियो तिहार के दिन में रोड पर बैठ के भीख मांगे पड़ैया। गाली वाला आबि रहल छै। अरे की भेलो रे बाबू? हो हाँ। हमरा बुझाइए कोई गाली वाला आबि रहल छै। ओ रो गाड़ी वाला आबि रहल छै। अरे ससुररिया हम जाइ छी भैया, तिला सकरत पबनी हो, तिला सकरत पबनी हो। आ छोटकी सायर खोजत हे तैलाई तिल लऽ कऽ बबनी हो। हो छोटकी सायर खोजत हे तै तिल लाई लऽ कऽ बबनी हो। सही बात अहाँ कहै छियै यौ। हमर छोटकी बहिन इंतजार करैत होतै कि जीजाजी अखन तक नहि एलखिन हँ। सही बात। एहि गाली वाला के रोकल जाय। हो, रोकल जाय, जो रोड पर जाके ठाड़ रहिए। ठीक छै, अखन के हम तुरते गाली वाला के रोकबै। अरे के छै ई सब? ए ए, चलो हटो ना रे। साहब। क्या है? कलू किछु पाइ दऽ दिया। आइ तिला चकला पाबनि छै, तिला चकला पाबनि मनेबै। साहब, किछु पाइ दऽ दिया ने। फिर से तुम लोग का नौटंकी शुरू हो गया है। कुछ दिन पहले पुलिस सबको मार के यहाँ से भगाया था, फिर तुम लोग मांगना शुरू कर दिए हो। साहब, हाँ? मजबूरी गरीबी छै ताहि दुआरे। मजबूरी गरीबी है कि तुम लोग का जो है सो नया नाटक शुरू हो गया रे फिर से? नहि साहब, नौटंकी कोनो नहि करै छियै, मजबूरी छै ताहि दुआरे हम मांगै छी अहाँ से। ई देखियौ, हमर माय बाबू आता है भूत पात पर बैठल। हम जब भीखे दुख मांगि के कहुना कऽ के जिंदगी कटै छियै। जेकरा पास पाइ कनी चाहे ओ तऽ कहुना कऽ के पबनी मना रहल छै, लेकिन हम सब कतऽ छै मनेबै पबनी? हमरा सबके तऽ पाइए नहि। हम सब तऽ अपने तीनू माय बेटा भीख मांगि के दिन कटै छी, तऽ हम सब पाबनि कतऽ छै मंगेबै? ए जी, सुनिए ना। क्या? ऐसा नहीं लग रहा है कि इस लड़का को कहीं देखे हुए हैं? हमें भी ऐसा लग रहा है, लेकिन कहाँ देखे हैं इसको अपने लोग, हम्म? चाहे भाई, तिला चकला पाबनि छै, किछु पाइ दऽ दिअ ने चाहे। साहेब, किछु पाइ दऽ दिअ ने। इसको कहाँ देखे हैं रे? इसको कहाँ देखे हैं, कहाँ देखे हैं, कुछ समझ नहीं आ रहा है। हम्म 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 मलकिनी जी, ये मलकिनी, ये बहुत जोर भूख लागल या, हमरा किचिया खाइला तऽ दिया ना। कोई नहीं आंगन में, हमरा बुझाया है गोल में थे। मलकिनी जी, ये मलकिनी जी, ये के है जे केवाड़ी खटखटा रहल है? मलकिनी, हम छी, हम ही केवाली खटखटा रहल छलहुँ। की बताबू मलकिनी, बहुत जोर से भूख लागल या हमरा, ताहि दुआरे अहाँके होते एलहुँ। किछु खाय लए या तऽ हमरा दऽ दिअ मल। रे भिखारी, तोहर बाप के तिल ऋण रखले छियौ जे तोरा खाय ला दियौ? आय आ बगैर पुछले तू देहरी पर आके खाड़ भऽ गेलिया। कथी कथी समझे? अबे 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 मलकिनी, हमरा भूख लागल। भूख लागलो तऽ तोरा यहाँ घर मिललो मांगे के लेल? जो दूसरा घर में मांगे, चल निकल, निकल एतऽ से। ओ अरे के छै आई सब? क्या भरल छै? क्या मार के एकरा भगा रहल? की कहू अहाँके, ई कहाँ कतऽ से भिखारी चले लखा। हम सुतल छलहुँ हँ, आके हमरा जगा देलक, तते ने केवाड़ी पिटलक, कुछ कहिले के नहि। की बात? किया केवाड़ी पीटे छलियन तू? चाय चाय, भल जोर भूख लागल छल हमरा मलकिनी, जे खाय भगलियै, हमरा मारलक, भगाबै चल टोटी पकड़ के। चाय हमरा खाय ला दऽ देते तऽ की भऽ जैते? जे खाय ला नहि देलक, भूख लागल यऽ भल जोर चाय। इम्हर आब। अरे ई एकरा भूख लागल छै, धिया पुता छलै हन, आ कनि दऽ दैतियै तऽ की भऽ जैतै? ई ओनाहिते थोड़े गेट पीट रहल छलै हन। अरे भूख लागल है, भरि दिन में 10 गो भिखारी आवे है त किया अरे एक मुट्ठी दही में की हर्ज छै? घर में तो ओनाहितो भी एक दू चारि मुट्ठी तऽ रोज फेकाइते छै। आ ओते अगर केकरो पेट में चलि जेतै वन तऽ ओ दिल से दुआ देतै। हमरा नहीं दुआ लेवे के छै, हमरा बुझल है। एत सुंदर शरीर है, कमा के खैते नहीं। अरे रोड पर भीख मांगू जाके जरूरी है कि मोहल्ले में जाके भीख मांगते हैं? साहेब भूख लागल ये। देखू, अहाँ नहि करू, ठीक छै? हम ले आके दै छी भोजन। अरे आनि कऽ दियौ रसोई से, नेने एक मुट्ठी दऽ दियौ ने बच्चा के। हमरा नहीं जरूरी छै, अहाँ जाके आन के दियोगा आ खियाओगा। साला कहीं के कहाँ कतऽ से भिखारी सब चलि आबै है। आ भरि दिन इतना ही हम करैत रहबै, हमरा इतने काज है ना। लिअ बौआ, लिअ, एतऽ बैस रहू, बैस रहू, एहि पर बैस रहू। हाँ, लिअ, पानि लिअ, खा लिअ, खा लिअ अहाँ। करू, आ लिअ, भोजन करू, हाथ धो लिअ। अहाँ खाना नहि खेलियै? हँ। नहीं साहेब, बहुते जोर भूख लागल ये। अच्छा, लिअ, खा लिअ। बुझक बुझक कतेक भूखल छै। आँय? धिया पुता छै और खाना नहि खेलकै हन। अगर मंगै लए एलै तऽ एक मुट्ठी दऽ दैतै तऽ की भऽ जैतै? हम्म, याद आ गया, याद आ हमको गया। भी याद आ गया। अरे तुम्हारे पास ना ये खाना मांगने के लिए आया हुआ था। हाँ। और तुम इसको धक्का मार के घर से बाहर निकाल दी थी। हाँ हाँ, वही लड़का है। और हम आए हुए थे तो इसको भरपेट भोजन कराए थे। पता नहीं यार, तोहर हमर की रिश्ता हो से समझ नहीं अबैया। हर हमेशा तू हमरे से किया टकराइत रहै छी? तोरा याद छौ, एहिसँ पहिले हो तू हमरा से मिलल छी? अहाँ छै हम पहिलियो मिलल छियै। एक दिन तू भूखल हमरा ओतऽ खाना मंगै लए आयल छली हन और हमर परिवार तोरा धक्का मारि कऽ घरसँ भगबै छलौ हँ, आ हम तोरा बैसा कऽ खाना खुएने छियौ। याद छौ? हो जाए, हो जाए बात, जाए बात। आम लग किए ना चलिए खाना। और आइ तिला संक्रांति पाबनि के दिन में फेर देखी, फेर आइ तू जे छै से हमरा ओतऽ आबि गेलै हन। आइ फेर तिला संक्रांति पाबनि के दिन में हमर तोहर मुलाकात भऽ गेलो। पता नहि की छै, की बात। साहेब, कालू आइ तिला चकलात पाबनि छै आ हम जब केना मनैये तिला चकलात पाबनि? देखै छी हमरा सबके पास तऽ पैसो कौड़ी नहि छै। ए जी, जल्दी चलना है कि नहीं चलना है? मैके में मेरी बहन सब इंतजार करती होगी। ये भिखारी से क्या बात कर रहे हैं आप? ऐसे बात नहीं बोलते हैं। पावन त्योहार का दिन है, इन लोग का भी जिंदगी है। अपने जैसे लोग सब अगर इनका मदद नहीं करेंगे तो ये लोग कहाँ जाएगा? हम बोल रहे हैं कि 500 रुपया दे दो, ये भी कुछ खरीद लेगा बाजार से। चुप रहिए। भर रास्ता भिखारी मिलेगा तो सबको देते हुए चलिएगा। चलिए, गाड़ी में बैठिए, जल्दी, लेट हो रहा है। साहेब, साहेब, यौ साहेब, किछु पाइ दऽ दिअ ने। ले, जाके लाई मुही सब खरीद लेना और हम इधर से रिटर्न आ रहे हैं तो तुम्हारे लिए कुछ लेके आते हैं खाने के लिए, ठीक है? इसका सबसे पहले कपड़ा ले लो। ए, ठीक है, ठीक है साहेब। जल्दी आइए ना। बहुत बहुत धन्यवाद साहेब। टाटा। Bye bye. Bye bye साहेब, टाटा, टाटा साहेब, बाय बाय, बाय बाय साहेब। नाम नाम 500 रुपया दिलके। बाबू, बाबू, मम्मी, आ देखी ना ना चाहे 500 रुपया दिलके। बेटा, अब हमरा नहीं बुझा संजीव। ई की बाजै ना छी? तोरा कुछ नहीं होय देबो। ई 500 रुपया लेके तोरा दवाई कर लेबो। हाँ, हम नहीं कहबै लाई मुली, लेकिन तोरा दवाई कर लेबो। तू तोरा इलाज करा देबो, तू ठीक भऽ जेबी। आई पबनी तिहार के दिन, तिला संक्रांति के, जा तू अपना ला लाई मुरही ले लिहा आ एगो शर्ट ले लिहा तू अपना ला। नहीं, हम कुछो नहीं लाब। जब जब पहले तोला इलाज कर लेबो, दवाई दिलो दिया देबो, नहीं रे ताकि बेटा। तू ठीक भऽ जेबी। हाँ। सहिए के यऽ। हाँ, अहाँ अब हमरा लोग- कपड़ा लेतै। हाँ, अहाँ तऽ बीमार पड़ल छी तऽ अहाँके पहिले इलाज नहि करेबै? हाँ, अब ई पहलो के जब जब पहले माय के इलाज करायल जाए, ई पहलो के माय के इलाज करायल जाए ताकि हमर माय ठीक भऽ जाए। ओ बाप रे बाप, तते अहाँके जे छै से बहिन खुआ देलक जे हमरा पूरा खा कऽ पूरा जे छै से अथी जे पेट लागैया जे छै से एकदम। बोले कि कोनो कमी नहीं हुआ ना आपको? अजी आ कोनो कमी ना ना किया मेरे मम्मी पापा मेरी बहन? अरे बाप रे बाप, कमी हेतै तऽ जे छै से बजबै नहि, कोनो आन ठाम जा रहल लेकिन छै। एगो बात का हमको दिक्कत हो गया। हाँ। आप मेरे छोटकी बहन के साथ ज्यादा लुसुर फुसुर करते रहते हैं। अच्छा। हाँ, इसी बात का मुझे बहुत टेंशन हो गया। साली लगेगी, इतना दिन पे गए थे, आप मजा कर रही थी तो कैसे नहीं लुसुर फुसुर करेंगे। बोले कि थोड़ा सा आगे रोकिएगा, हमको फ्रेश होना है। फ्रेश होना है? हाँ। काहे इतना खा लेती है, काहे खा लेती है? क्या करे, नैहर में गए थे तो मन करता था ये खाए वो खाए, और मम्मी कितना डांटती थी ये चीज खाना पड़ेगा, तो मम्मी को कैसे मैं मना करती जी। रोक दे? हाँ रोक दीजिए, रोक दीजिए। अच्छा रुको, उतरो, फ्रेश होकर जल्दी आना। ठीक है जी, यहीं पर रोकिएगा गाड़ी। ठीक ठीक है। वाह, ए भगवान, आहा। थका दिया। हे भगवान, ई सब एहि ठंडी में फुटपाथ पर सुतल छै, कते ठंड से कलपि रहले हन। भगवान के लीला भी देखक, केकरो कोठिए कोठिए चाउर आ केकरो नूनो पर रोटी नहि मिलै छै। आँय, आब एकरा सबके देखक, घर दुआरि नहि हेतै ताहि दुआरे तऽ फुटपाथ पर छै सुतल, आ ओहो ठंड में ठिठुरि रहले हन। एना करै छियै, एहि गाड़ी में एगो कम्बल छै, एकरा सबके लऽ कऽ दऽ दै छियै, कम से कम एकरा ठंड से तऽ बचाव हेतै। कम्बल काम एतै, लेकिन ई कम्बल आइ एकरे सबके काम एतै। हेलो, सुनू, कहलहुँ अहाँ सब एतेक ठंड में ई फुटपाथ पर सुतल छियै, एना में तऽ जे छै से ठंडा लागि जायत अहाँ सबके। से हमरा सबके घर दुआर छेबे नहि करे तऽ फूटे पाट पर नहि सुतबै तऽ सुतबै कतऽ? की कहू से कोनो चीजके बड़ दुख भऽ रहल यऽ। गाय बिनु हम सब तड़पि रहल छी, मिल नहि रहल यऽ केनाइ से। हमर कनिया से बीमार पड़ल यऽ, पाइ कौड़ी छेबे नहि करा सकरा हम इलाज बड़ाई करा तड़पि रहल छी तबियत से। हमर बेटा गेलै जारन बीज के आनै ले से घूरा लगबै ले। अच्छा अच्छा अच्छा, घबराउ नहि। देखियौ ई कम्बल जे छै से बहुत गर्म कम्बल छै। ई कम्बल जखने इनका शरीर पर एतै ने तऽ सबटा ठंडी चलि जेतै। कनि अपन परिवार के उठाउ ने, ई कम्बल ओढ़ा दै छियै। उठू उठू ने, नहि ठंडा लागत, उठू उठू। उठू ने, कम्बल दैया। उठू, ए देखक ए। हाँ मेहता जी, जी जी, बिल देख लिए हैं। हाँ भेजिए ना स्टाफ को, हम पेमेंट करवा देते हैं। हाँ पेमेंट हो जाएगा आज। ठीक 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 है मेहता जी, ठीक। बैस एहिठाम बैस, हम गप करै छी, पाहुनसँ गप करै छी। कहलहुँ पाहुन, की गलती हमरा बेटीसँ भेलै जे ओकरा अहाँ छोड़ि देलियै? की गलती भेलै ई हमरा से अहाँ पूछि रहल छी? आँय, हमरा से अहाँ पूछि रहल छी? अहाँ की कहने रहियै कि 6 महीना के अंदर में जे गछला चीज छै हम दऽ देब, लेकिन कथी देलियै? हैं, ने सोना के चेन, ने अंगूठी, किछु नहि। जे गाड़ी गछलाहा रहै सेहो नहि देलियै। आइ काल्हि कतबो गरीब से गरीब बाप अगर अपना बेटी के बियाह करै छै तऽ ओ अपना शौक से की नहि दै छै, लेकिन अहाँ अहाँ कोठा वाला घर आ बाबरी वाला बर सोचलियै जे हमरा बेटी के भऽ जाय, लेकिन जे मे एको गो ढौआ नहि। आँय, गछने तऽ छलियै हँ, आ कि 6 महीनामे जे जे अहाँके सामान गछने छी सभटा हम दऽ देब, लेकिन करबै की, जेना तेना पाइ व्यवस्था कऽ कऽ बेटीके बियाह। अरे एहसान कऽ रहल छी अहाँ, एहसान कऽ रहल छी हमरा। हमरा यहाँ के बीच में जे व्यवस्था भेलै अहाँ देतियै हमरा, लेकिन की है किया अहाँ देबै कानमे रुइया धऽ कऽ सुति रहलियै आ बेटीके भेज देलियै बियाह कऽ कऽ भेज देलियै आ ई की सोचलकै कि काल्हि जा कऽ धिया पुता हेतै तऽ हमरा राखि लेत ताहि दुआरे एकरा धक्का मारि कऽ बाहर निकालि देलियै कि जा धरि हमर मांग पूरा नहि हेतै जे व्यवस्था हमरा अहाँके बीचमे बनल छै अहाँ देबै नहि ता धरि ई घरमे नहि रहतै चलो बौआ बौआ हम बात करै छी नहीं बाबू तू चुप देखू हाँ, छोड़। एहन हालात में हम कतऽ जाके रहबै कहाँ रहबै वो अपना बाप के जाके पूछी गऽ जे पाप तोहर कहाँ रहतो अरे दान दहेज के चक्कर में बीच में किया हमर जिंदगी बर्बाद कर दान दहेज के चक्कर में यही जाके बात भेलै हन तोरा बियाह समय में तोहर बाबू के ओते मेहरबानी कऽ देलियो बहुते कऽ देलियो तोहर बाबू कहलको 6 महीना के अंदर में जे गथलाहा चीज या जे बाकी वाला चीज या दऽ देब लेकिन आइ ओहि के कारण आइ हमर माय बाबू एतऽ से छोड़ि कऽ चलि गेलै किया कियाकि तोरा हम घर में रह देलियो 6 महीना ताहि दुआरे नहीं तो ओकर कहनाम छलै कि जब तक ई देतै नहीं तब तक एकर बेटी घर में रहतै नहीं देखो हट। हम अहाँके पैर पकड़े छी बाबू के गलती के सजा हमरा नहीं दिया अब कनला रोला पस्तीला सब किछु नहीं हेतो चल जो एतऽ से अब बाप के देहरी पर में जिंदगी भरि रही है बुझलिए आ एतऽ अबै के जरूरत नहीं करिया चल निकल भगवान अहाँके कथी के कमी देने अछि आयल छलै गिड़गिड़ाबै लए आयल हन गिड़गिड़ाबै लए जाधरि हमर मांग पूरा नहि हेतै ताधरि ई कखनो नहि घरमे रहि सकैए देखो हमरा माफ कऽ दियौ हमरा माफ कऽ दियौ हम हम सोचियो नहि सकै छलहुँ कि अहाँ एहि हालमे रहब एहि हालमे ई केहन दशा भऽ गेल अहाँके ई केहन दशा भऽ गेल अहाँके महलों में रहे वाली रानी आई फुटपाथ पर आबि गेलै हमर हमरा गलती के वजह से हमर लोभ और लालच के वजह से की कहू अहाँके तामस पीत में तो हम घर से भगा देलहुँ मुदा बाद में हमरा एहसास एहसास भेल अकेलापन के कहै छै इंसान जब नजदीक में रहै छै तऽ इंसान के किछु नहि पता लगै छै मुदा जब ओ दूर भऽ जाइ छै तब जाके एहसास होइ छै कि इंसान के कीमत की होइ छै अकेलापन में घुटि घुटि कऽ जियै छलहुँ हन अहाँके बहुत खोजऽ के कोशिश केलहुँ अहाँके नैहरो गेलहुँ मुदा पता लागल कि अहाँके बाबूजी एहि दुनिया से गुजरि गेला ओहि जगह कोई नहीं छै फिर बाद में सोचलहुँ फिर बाद में हम सोचलहुँ कि पता नहीं अहाँके की भेल नहीं भेल अहाँ कतऽ चलि गेलहुँ नहीं गेलहुँ एहिके बाद जाकऽ बस सब दिन के लेल आशा के किरण बंद भऽ गेल तब जाकऽ हम दोसर विवाह केलहुँ लेकिन आइ जिंदगी देखियौ जिंदगी कई मोड़ पर में आनि कऽ दुनू आदमी के मिला देलकै हन कि एक तरफ में महल और एक तरफ फुटपाथ देखो कहलू ने बस साहेब बस हम अहाँके गोर लगै छी अरे आब हम केकरो और अमानत हो गेलियै अरे ई सिंदूर केकरो और नाम के है मंगलसूत्र केकरो और नाम के है अहाँ शादी कऽ लेलियै हाँ हम शादी कऽ लेलियै शादी नहीं करते तऽ की करतियै आँय? हमरा भरल पेट बच्चा रहे और अहाँ हमरा घर से निकाल देला वही के शोक में हमर बाबूजी मर गेल के हमरा कोई सहारा नहीं रहे हम दर दर के ठोकर खाए चलिए और हमर सहारा के बनते जे हमर बाबूजी रहे वो तो शोक में मर गेले तब जाके हमरा ई ई इंसान हमरा मिलले और ई हमरा कहल के अहाँ हमरा से शादी करब। और हम शादी केना नहीं करिए जे हमरा घर में जे बच्चा पलाय चलैया ओकरो तऽ बाप के नाम चाही ने। ओकरा बाप के नाम के देतै? हम केकर नाम कहते जे बच्चा, ओ बच्चा कहाँ छै? मम्मी, हम आगि लऽ कऽ चलि एलियौ। ई लड़का तो, ई लड़का तो उएह छै, ई तऽ उएह छै जे जे ओहि दिन हमरा मिलल छलै, जे कतेको बेर हमरा मिललै। कहलहुँ, कहलहुँ ई के छै, ई के छै? साहेब, अहाँ हमरा सच सच कहू, सच सच कहू, हमरा सच सच कहू, सच सच बताओ कि यह यह बेटा चुनला, बेटा चुनला, आइ तक हम तोरा से मिलत रहलो, लेकिन ई नहीं समझ पेलो, ई नहीं समझ पेलो कि तू ही हमर बेटा छ। लेकिन ऊपर वाला के मेहरबानी देख लही, ऊपर वाला के मेहरबानी देख लही कि बार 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 कहीं ना कहीं हमरा संकेत धोखा तोरा से मिलावे छले हन। बार बार कहीं ना कहीं से संकेत धोखा मिलावे छले हन। और आखिरकार, आखिरकार आई मिलन भए गेले। बेटा, एकरा विधि के विधान कहल जाए या हमर गलती कहल जाए, आई एक छोट गलती के कारण, जे बेटा के कारण लोग कतेको तीर्थ व्रत जाइ छै, कतेको भगवान से मन्नत मांगे छै, तब जाके एगो संतान होइ छै। और उ सोनासन के संतान से आइ तक हम, सोनासन के संतान से आइ तक हम बिछड़ल छलहुँ हन, सिर्फ हम अपन गलती के कारण। जे परिवार, जे परिवार घर दुहार हर चीज छोड़ कऽ, माँ बाप सब किछु छोड़ कऽ आई हमरा भरसो में हमर घर एलै, ओकरा मांग में सिंदूर भरलियै, ओकरा मंगलसूत्र पहिरेलियै, ओ परिवार राजरानी छोड़ कऽ फुटपाथ पर सब दिन भटकल, फुटपाथ पर सब दिन रहलै। ई दहेज हमरा, ई दहेज हमरा दरिंदा बना देलक। हम सब किछु, हम सब किछु जे छै से पैसा के खातिर ने रिश्ता नाता घर परिवार कोनो चीज के हमरा मोह माया नहीं रहल। हम तो सोचलहुँ कि जे सबसे ज्यादा दहेज लै छै ओकर समाज में सबसे ज्यादा मान सम्मान होइ छै, सबसे ज्यादा नाम होइ छै। एहि चाहत में, एहि चाहत में हम अहाँके घर से बाहर निकालि देलहुँ, जहाँ के बाबू मोटा भरि हमरा पाइ देत, गाड़ी घोड़ा देत, और हमहूँ लोग के कहबै कि देखक हमरा कते दहेज सासुर में मिलल हन। और जब अहाँके घर से बाहर निकाललहुँ, देखै छियै ई गाड़ी, ई गाड़ी देखै छियै, ई गाड़ी, ई गाड़ी के खातिर हम दोसर बियाह केलिए। गाड़ी घोड़ा पैसा एहि सबके लोभ में हम एते अनर भऽ गेलहुँ कि एहि सब किछु हम बिसरि कऽ आ बस एक दरिंदा के तरह हम पार करऽ लगलहुँ। लेकिन, लेकिन हम ई अपन पाप के प्रायश्चित करऽ ला चाहै छी। जे हमरा से भूल भेल हम चाहै छी एकर प्रायश्चित करी। देखू, हम तऽ चाहै छी कि हमरा साथे अहाँ सब चलू, हमरा साथे चलू। हम अहाँ के संगे नहीं जा सकलिए। रिश्ता के डोर बहुत नाजुक होइ छै, अगर ओ एक बेर टूट जाइ छै तऽ दोबारा नहीं टूटे छै। हम सब जे हालात में छी ओहि हालात में खुश छी। अब अहाँ के संगे हम कभी जिंदगी में नहीं जा सकली। अहाँ जेना बढ़िया समझू, मुदा हम तऽ कहब कि अखनो अहाँ जा सकै छी, अखनो अहाँ हमरा साथ जा सकै छी। लेकिन कहलहुँ फुटपाथ पर आइ के बाद अहाँ सब नहीं रहबै। ई लिअ, ई किछु पैसा यऽ, ई किछु पैसा राखि लिअ। बौआ, बौआ ले, मम्मी के दऽ दिहऽ ई पैसा, और तू सब एगो रूम लऽ कऽ रह, और बहुत जल्दी रह के व्यवस्था हम रह के व्यवस्था लगा देबै। घर बहुत जल्दी घर तैयार भऽ जेतै। बोले जी सॉरी, आने में लेट हो गया। और ये किन से बातें कर रहे हैं आप? ये कौन है? हालात के मारे हुए इंसान है, कोई दरिंदा है जो सिर्फ अपने स्वार्थ के लिए इनको दलदल में छोड़ के चला गया। अपने स्वार्थ के कारण कोई इसे दलदल में छोड़ के चला गया और ये आज दर दर की ठोकर खा रहे हैं। अरे ऐसा कौन हरामी है जो ये बेचारी को दलदल में छोड़कर चला गया? ऐसा कौन कमीना है? हाँ? उसे शर्म नहीं आया? अरे शादी करके और ऐसे बेचारी को छोड़ दिया है रोड पर? हाँ? इंसानी है जिसे भूल हो जाता है और एक भूल के बाद दोबारा वो चाहता भी है कि हम उस गलती का पश्चाताप करें और दोबारा मुझे वही रास्ता मिले जो रास्ता मैं पहले छोड़ चुका हूं, लेकिन वो दोबारा रास्ता नहीं मिलता है। कहते हैं कि रिश्ता और रास्ता दोनों एक बार ही मिलता है। रिश्ते की डोर बहुत कच्ची होती है, बहुत नाजुक होती है, अगर एक बार टूट जाती है तो दोबारा नहीं मिलती है। मतलब मैं समझी नहीं कुछ। कभी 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 अपने बेगाने हो जाते हैं और कभी कभी बेगाना भी अपना हो जाता है। वही है दिल का रिश्ता है, दिल ही अरे जान सकता दिल है। का रिश्ता रहे या कुछ भी रहे, इसमें आपको क्या लेना देना है? अरे चलिए ना, लेट हो रहा है, देखो कितना रात हो गया है। चलिए जल्दी चलिए, गाड़ी में बैठिए, आइए। फेर अबैत रहब, अहाँ से मिलैत रहब। हम बहुत जल्दी आबि।